गिन लियो। हम नहि आ जेबौ तिलक दऽ ससुरारि। कऽ तोरा हम बियाह केलियो आ से केकर बेटी ने ससुरारि मे रहै छै तू नहि रहै छै। चल ओहि चौक पर आ तोरा हम टेम्पू नहि पकड़ा जेबै देबौ। ससुरारि हम आ दोसर के बात पर केना रे जेबही? हमरा से जल्दी चल ससुरारि। तू तू हमरा नैहरा में रहबी ससुरारि ककर सबके बेटी ससुरारि में छै। लाले लाले अरहुल के माला ये मैया गर्दन लगा लियो ना, गर्दन लगा लियो, गर्दन लगा लियो, लाले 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 ला। ओने सुनी, हम जाइ छियौ कनि रिंकी कन से भेंट करि कऽ आबै छियौ। भरि दिना जे छै से ओन्ने जाइ छी भेंट करै लए, ओन्ने जाइ छी भेंट करै लए। जे तोरा जे जे जखन मांगै छी से तोरा ला कऽ दै छौ, घरमे खुआ कऽ बैठल रह। एक तऽ तोरा इएह मुँह लोल मुँह ठोरसँ जे छै ससुरारिमे नहि बास होइ छौ। जेन्ने जाइ छी तेन्ने सब कहै छै जे कथी आखिर लोल मुँह ठोर? आँय? सब कहै छै जे लड़की लड़की एगो की बात कहै भेल छियौ। जे पुतहु अथी बेटी जे छै से नहि रहैया। आँय, अहाँके पुतहु तऽ नहि यऽ जे सब दिन रखने छियै बेटी। एगो देखू, एतेक बात दिना कहै रहलै हँ। छियौ, लोल मुँह ठोर तऽ तोहर चिकन छौ तऽ हमरो ने चिकन हेतै, तोरे खून ने हमर छियौ। आ ई बता तोहर लोल मुँह ठोर केहन छौ जे तोहर पुतोह एहिठिना नहि बसै छौ, चलि गेलौ या नैहरामे बसै लए? आँय, हमर ठीक छै, बियाह केहन करने छी, केहन घरवला करि देली? ई जाइ छी पहिले ने हम धरना आगे, देने छियौ। कतेक नीक जे छै से जुल्फी वाला बर राजकुमार रहत जे छै से घर वाला छौ, कोठा वाला घर छौ। आँय, आ तोरा ई नैहरा झोपड़ी छौ तऽ झोपड़िए तोरा नीक लगै छौ? हमरा झोपड़ी नीक लागै छै, ओ कोठा वाला घर आ बाबरी वाला बर नहि नीक लागै छै। जुल्फी वाला ठीक छै जे टाइम पर कुछो चीज के शौक पूरा नहि करे। कहि देलियौ हन, मारबो थापर के मुंह के तोड़ देबो। चुपचाप तू घर में रह, ककरो जे छै से ओने रन मांगना त फुलचन मांगना हेबे घर मुता अंगना नक्सुर का अंगना किछ के 75 गो अंगना घूमना गे। किया? हाँ? एतऽ नैहरा मे छियै, जतऽ मर्जी ततऽ जेबै। की छै ससुरारि मे बंदी बना के राखतै की? ओ हमरा खरीद लेने रहै? आँय, अगर ई तू चलि रहबी, ई रवैया तू घर में करबी तऽ हम समधी के फोन करै छियै आ तू ससुरारि चलि जो। ससुरारि हम नहि जेबै, हमरा जगह पर तू चलि जो। हम चलि जाइए? आँय, बेटी छिकै बेटी छै गे। ई कुलक्षणी के अगर हम जानते रह तऽ ओही घर में रसोईये में नून चटा के मारि देतू रहे। एना कोइ बेटी से नीक रहे। आब जे मारै छी ने तऽ हमर कलेजा कटै छै। बियाह नहि करली, हमर नाश कर देली, जिंदगी बर्बाद कर देली हमर, बुझली? सुन, जिंदगी ने बर्बाद कैली तोरा। जे अगर अयली तऽ ठीक छै, हम माय छौ, तोहर दुख दर्द सब बुझै नहि छी। बुझै छी दुख दर्द। रह एक दू महीना जे कहै छौ, लेकिन तू अंगना से कतौ नहि जो। एतऽ जे जी मुँह दाय कऽ प्यार दाय कऽ अगर रहबी कनिया बहुरिया नहि की तऽ हम ससुरारि कथी छियौ, कहाँ दिन पुतहु छियौ? ससुरारिरो मे एनाही रहै छली। ससुरारि मे लोक माथा पर जे बेटी पुतहु के छियै से लै छलै। समधी हमरा कहै छलखिन आ समधिनियो हमरा उपराग दै छलै ओ गाँव बना वाली दै रहै रहो, ओहो। बना उपराग दै रहो। की छियै एहिठिना हम कनिया बहुरिया बनि कऽ रहबै? आइ तक जिंदगी में कहियो कनिया बहुरिया नहीं आदत लगेबही ने, आदत लगेबही ने। ओ तऽ घोक तान ने रहियै। कथी पे घोक तानबै गे? के चिकन छै हमर घर वाला? नहि चिकन, नहि ससुरारि के लोग चिकन। कथी के राज करियो एहिठिना? कथी पर रहियै? छौरी ओतेक सबटा करनी करिते छौ आ तब जे छै से तू एते बेहाया बनबी? करनी हम नहि करै छियौ, वएह तऽ हम कहै छियौ, तू हमरा जगह पर 10 दिन जा कऽ ओहिठिना देखी गऽ, बुझली? यानी कि तोरा ससुरारि हम जा कऽ रहबै, मुँह तोड़ि कऽ राखि देबऽ ज्यादा लबर लबर कहै केलक। छियौ, जा कऽ बेटी छथिन देखै लए। बेटी, आँय? जे ओकर करनी की छै ओ के सबके। बेटी के लोक बियाह करै छै तऽ बेटी ओहिठमा जा कऽ पहिले अपने देख लै छै आ तब बेटी के भेजै छै। हाँ, देख लेती ने तब बियाह करती, ठीक छै न? तऽ हमरा अपने एते नहिरा पसंद के के बियाह आशा करै नहि लए रख। देती। नहिरा चारिे दिन के लेल होइ छै, सब दिन के लेल बेटी के ससुरारि होइ छै। कहै छै बेटी के ससुरे बास की सब स्वर्गे बास। हमर सहेली सब अपना पसंद पसंद से बियाह करलक, आइ राज करै छै। तोरा तू हमरा चाहे रही जे ओहिना डूबि मरतै, ओहिना दुख काटतै। ए गे, अपना पसंद तऽ जो ने उड़ेड़ जो करे। हाँ, जोरे के दोसर के बेटी जे फल्ला माय भेलै रहे ने, ओहि नहर वाला में घिवाही वाली गाँव में, में भेलै ने जे उड़ेड़ गेलै। उड़ैड़ जतियै तऽ आइ नीक उड़ेड़ रहतियै। गेलै तऽ देखिन उड़ही के कते नरक बुझलिही? जिंदगी भेलै। तू भऽ नरक नहि, आइ उड़ैड़ जतियै तऽ नीक रहतियै हमर जिंदगी। केहन तू जे हमर बियाह भऽ करली गेलै? ने तऽ हमरा गला में तू फांस तऽ हमर लगा बेटिए देलियै। छते हम बर्दाश्त करै छियै। एते लबर लबर जे पुतोहु भेलतै रहै तऽ अखन बढ़िआँ से जे छै से अच्छा, थकुचि देतियै। पुतोहु तऽ और ने हाथ लागल लेते छौ। पहिले देखी ने पुतोहु के छिच्छा, तू अपन छिच्छा। चुपचाप तू माइया अंगना छी मे तऽ रह। की छी तू? हम आबै छियै दूरा पर से कथी गाय के। दुआरा पर से? चुपचाप अगना में रहबै तू, अगना में रह, अगना में कर धर, ठीक छै? हम जाइ छी अपन घुमै लए, ककरो बात गाय गाम घर में आइ काल्हि बाबू कोनो बात कहै वाला ककरो नहि छै। अये अये, अच्छा काल कतऽ पुरै छियै ने? आबू, कहै छी एकटा बात। गई मैं, कथी भेल भौजी? कहलहुँ की आइ एते नाच देखै छियै, एहिठिना छियै, ससुरा तसुरा जाइ छियै कि नहि ये? गई मैं, एहिठिना छियै तऽ अहाँके छाती किया फाटैया ये? छाती तऽ हमर नहि फाटै छै, लेकिन हमर ननद जे छै फूलमतिया, ओहो कहै छै नैहरा अयबै कहि कऽ। किया तऽ अयतै तऽ आओर बढ़िएँ ने यऽ, आबै लए दियौ। इएह दुइए दिन न भेलै गेला अहाँके जे एते ना से एना ओगरना चाहिए ससुरामे बास नहि फेर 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 होइए। देखियौ मुँह सम्हालि कऽ बात करू हमरा ससुरारि मे बास होइ छै कि नहि होइ छै हम खुदे नहि रहै छियै ससुरारि मे ये, हम चाहै छियै ओहिना नैहरा मे रही। हटियामे घरवला भेटल रहै कहैत रहै नहि आबै छै ना नहि रहै छै हमर माय बाप नहि सोहाइ छै ओना के कहैत रहै से बात सही कहैया हमरा कोई नहि ससुरारि के लोक सोहाइ छै तऽ हम एहिठिना नैहरा मे रहै छियै लेकिन अहाँके की होइया अहाँके एहिठिना कुछो हमरा होइया की होइ छै जकरा हमर ननद कहै छै सब चीज भरल पुरल छै ओहो कहै छै कि जे हम एबै एहिठिना दुइये दिन पर तीनिये दिन पर अच्छा तऽ जाय- ई बात तऽ हमर देखा से देखतै हमरे सिखल सिखतै अहीं हमर के जब सिखला गू खाय ले सिखै तऽ छै। अहाँके ननदो गू चाटत अहींके सिखला आँय? सिखै छै सबटा बेटी से किया आबै छै सिखतै? जामे कहै छै दाइ गे जेबही कहिया कहि कहै छै आँय छै ने एहिठिना ओ नहि छै सपना नहि छै हाँ। तऽ हमहूँ रहबै की हाँ, भए तऽ गेलै? रहै लए दियौ अहाँके घरमे तऽ खर्चे नहि यऽ आइए उपाय नहि यऽ जे राखबै ए, ओकर रहै नहि रहै से हमरा समझलियै? घरमे एतै हमरा घरमे जे एतै ए, एहिठिना जे एतै ने आ कहले 4 दिन अच्छा। रहबै कहि कऽ अच्छा। हमर कपार खाय लए जे एतै से हम नहि चौ कहै दै वाली से अहाँ जान मैं तऽ निर्लज यऽ अहाँके फेर, फेर। जे दिन राति कहैत रहै कि जे हमर बेटी एहिठिना रहै छै हमर एतऽ माय रहै के छै, ओना निर्लज रहै ने छै। कहियो अहाँ निर्लज अखन छियै नहि। बुझलियै कि नहि मैं ओना कहैत रहै जे की करबै कनिया नहि जाइ छै तऽ से किया कहैत रहै से किया कहतै आँय अहाँके बात पर हम चलब अच्छा, अहाँके जा। बात पर हाँ, सीखब तऽ एहिठिना बैठ कऽ रहू हाँ ने। बैठ कर राज रहबै लगबू हाँ अपना राज नैहरामे लगेबै आबि कऽ। नहि लगेबै काम तऽ उजाड़बै कोनो हमर भेटै राज नहि यऽ। छियै हमर माय बाप के घर छियै दे जरैया ये, जान तऽ रहब खब कऽ राज अरे लगायब। रहबै राज नहि लगेबै लगेबै अहाँ से ससुर केहन मतलब छलै बियाह करैत ए कना सास ससुर पर कथी लए जाइ छै अपन घर पर जा, जाकू जा। ने अपन माय बाप के जा। देखू ने निर्लज्जी कहीं के हमरा तऽ किछो नहि फुरा दैया पता नहि छौरी केना ससुरारि बसतै से नहि जाय एकटा घर के कामो काज नहि करऽ चाहै छै भरि दिन आइ अङ्गना अंगना में काकी आउ कनिया बाप रे बा एकटा बात हम कहै छी अहाँके की कनिया अहाँ की लैलहुँ की बात की लैया भैया हमर ननद जे छै फूलमतिया से फोन करै छै दुनिया के न कहै छै की कि ले? अबै हम आ या देखियौ एला दू दिना ने भेलै हँ परसू गेबे केलै आब आबै लए कहै छै तऽ की करबै हमरा अहाँ अपन घर के की हमरा दुख सुनै किछो छै ना। हमरा तऽ अपने माथा काम देखै छियै राति के खैलियै सब बर्तन बास महीना से छौरी बास की करै महीना छै छै हमर ननद किया आबै लए कहै छै से कहाँ कहलखिन या पुछलखिन से कहलहुँ ई कहै छै। अहाँके घर के की करब हमरा तऽ अपने छौरी जे छै से ने ठोकर ओकरे जाय लए होइ कहै छै छै हमर तऽ अहाँके ननद। ननद करे समझा बुझा कहबै ने जते कथी बेटी ससुराल बुझेबै? बसै छै तते जे छै नीक होइ छै कहल हमरा कहने से तऽ की कहै छै एबै छै ने ओ सपना छै ने आइ 6 महीना से ओगरने छै ने से नहिरा तऽ हमहूँ जाइ छियै हमहूँ एबै 2 दिन पर 4 दिन पर गई बा हो गई बा इएह लए कनिया हम छौरिया के कहै छियै गई बेखर तू जे छै से जो ससुरारि छौरी नहि रहऽ चाही आ चारिो दिन नहि रहऽ चाहै छै ससुरारि मे बाप रे चारो दिन बुझली? आ छमकैत रहै छै ने रोड पर ओहि ततेक रोड पर बेटी जाय बेटी भाग ओना करतै नहि मनसा तते सुंदर हमर जमाय छै जमाय भागे से हम सुंदर जमाय अहाँके जमाय तऽ ओना हमरा हटिया पे भेटल रहे की कहैत रहे केना छै भौजी समाचार हम बोले ठीके छै कहले की कहलियै ने केना आबै की लए। आबै लए नहि कहलियै। आबै लए तऽ कहलियै की कहै छै की कहबै भौजी हमर माय बाप सोहेबे ने करै छै ओकरा सहिए हमर कहलियै, घरवाली के तऽ केना के हम जेबै ओहिठिना आ एगो केना उपाय के लए बता के दिअ एबै ने छौरी के केना हम ससुरारि भेजिया केना हमर बेटी की बसतै उपाय बतायब ओकरा कोना के ठेलिया ठुलिया के पठबू आ बेसी फोन तोन में नहि लागल रहू बेटी से जते फोन और में लागल रहबै तते बेटी कहला जे हम नैहरे में रहबै सही कहै छै माय वाला एगो दर्द जे होइ छै हाँ। से हम देखबै छी आब हम धोछिया के भूलि जेबै कमती में 1 महीना के फोन करियौ कनिया समय साल नहि छै छौरी एनाही अंगने अंगने भेल बुलिया बात नहि छै छै तऽ कहै छै ने बाप रे कता बाप। कथी बकरी चरा के लिहन कि गाय चरा के लिहन केकरो गाय बकरी नहि चरा के लियो ई धोछिया तऽ की करै छौ ककरा कहै छी धोछिया हैं? ये? भोजाइ जाइ छै तऽ की करै छौ? भोजाइ लगतौ कथी गाँव के के भोजाइ? जते भोजाइ भोजा कऽ के इज्जत दऽ दियै तते ई रानी हमरा से झगड़ा करै रहौ। देख तऽ। हैं? नकलिया रे, केहन रे बेटी, गाँव के एकरा पुतहु कतऽ छियै। बने छै, कोन ससुरा मे ओकरा बने गाँव के देतै? पुतहु छियै तऽ हमरा तऽ बास हम तऽ चाहै छियै हमरा ससुरारिमे बास नहि हुए ताकि हमरा माय लग रहियै कते ना माय तते दिना जते दिना माय जीतै तते दिना कि जे रहबै स्या धरि ससुरा आ माय धरि नहिरा ओतनो ई आइलो तोरा सिखबै लए रह रहो एहिठिना ई भाइ सिखबै लए नहि एलियै फेर खबरदार कहै छी एको बेर हाथ लगेबै ने तऽ हाथ हम हम नहि लगबै छियै कहै छै जे तोरा जते जे बात के भूत जे छै से लाइटे से भागै छै अहाँके बेटी एहन बात कहलक तोरा नेमो ने- तू लोग के खातिर हमरा मारै छी ने लोग के खातिर ने सुन। भाइ डाही छी तू हमरा मार छी आइली मारि के जते नेमो नेमो तोरा हम करै छौ तते नारी तू हमरा मार की आइली दोसिया के बात पर मारली है देखैत रही हम डर खा के फांसी लटका के मार देबो तब जिया उड़ा रहल फांसी लगा के हम हम जाइबै तोरा हमरा तोर ना हमरा डर डर रानी कहि के भाई डाई कहि के आइले हमर माय बाप के चढ़बै ले अहिना जना चढ़ेबी तना तोरो चढ़ा जते देबो कोनो मायने दशा केने तो से हम तोरा करबै हमरा दशा करबी? बेटी के जते जैसे स्वर्गे कथी? बास की ससुरे बास हमरा कोनो तू नहि स्वर्ग रहै बास छी, नहि छै तू होतै नहीं रहै छी ससुरारि में तब ने हमरा टोला मोहल्ला लोग रास्ता नहीं चलऽ दैया। ओए ना कहै छौ। चुपचाप चलि जो, जे कोई दुर्दशा नहीं करते से हम करबो। हमरे नाम छै ललमुनिया छोला वाली। हमरो नाम छै हम सपना। मरि जेबै लेकिन तू हमरा ओठमा नहीं है, तू चुपचाप जो नहीं। नहीं वो तोरा ऐठी ना जो ससुरारि। लोगे काम देतौ लोगे सिखल नहीं जेबही। ओते सुंदर हमरा जमाय, ओते सुंदर तोरा ससुरारि कऽ देलियौ। आइ हम घरारी बेच कऽ जे छै से ओते ओहन सोना सनक बाड़ी छलै से बेच तू कऽ लोग तोरा के बियाह बात कऽ पर चलबी तऽ मरि जेबी, टींग देबी। एहन माय कोनो ककरो दुनिया में के नहीं दे, बुझली? घर से भगबै छी बेटी के। जो हाँ? जो जते तू ससुराल में रहबे इएह नहि होइ छै। थोड़े दिना बेटी ला हमरा दर्द अइते, लेकिन तू दर्द चुपचाप तू जो। दर्द नहीं तो पत्थर दिल छियो, बुझली?